बाप रे बाप, खाइ गेलियै। कहलहुँ नहि जेबै खेतमे, अहाँ खाली कहै छियै खेते चलू। आ देखै छियै अहाँके बहिन सेहो आबैवला छै। अहाँके हम तहिया कथी कहलियै? तहिये नहि कहने छी 2 साल पछाड़िए? हमरा जेना बियाह नहि करू, हम खेत पथार नहि जा सकब, तऽ अहाँ कऽ के लाबि लेलियै। तऽ आब दुनू के जेबै खेत तब ने हेतै, मिल मिल के आधा आधा बटेतै। हँ, ओ तऽ सही बात छै। हे, अहाँके साइड नहि, हमर साइड। हमर बहिन। अहाँके बहिन। ओ आबै वला छै। आ ओ छौड़ा जे रामकिशुना छै ने, ओ छौड़ा महाके खराब छै। जखन के अहाँके बहिन आबैया ने, चट स्नान नाच आबै छै। हँ, तो भी आबैत रहे, साँझ के आबै बेसी। अपना अंगना में। अखन देखै छियै एते दिन में कहियो एलै ग भेंट घाट करै? हँ भैया, केना छै, खेती पाती भेलै कि नहि भेलै, कहियो कखनो? नहि, हँ हँ, हमहूँ बुझि ताहि दुआरे गेलियै। चलू, अपन गाछ तर बैठबै, ठंडा हवा लगेबै। आब अहाँके बहिनो आबै वाला छै। ये से अभी फोन करने छल हल? ए, हमरा लग कहै छलै कि आबै छी बिनाजू। हम कहलियै हँ, आउ ने। हे, अथी से छोड़ल बड़े गाम के खराब छै, बुझलियै ने? छोड़ा पटी के जे छै ने डेगा के, सबटा गज पिया भंग पिया होइ छै। तऽ हम की जाने गेली? हम तऽ अखाड़ में आबै छी, अगहन में जाइ छी, हम की जाने गेली की है ना से। अहाँ तऽ घरो से नहि निकलै छी, ताहि दुआरे आइ भर के खेत गेलियै ग। कहलियै दुनू कोइ जाइ छी, केहन बढ़िआँ खेत, धान तान देखबै। आ एबरी के धानो कते नीक छै, देखै छियै? ओ बाप रे बाप, धान खाद नहि दिअ पड़तै एमरी। नहि दिअ पड़तै, टाइम टाइम पे पानि पड़लै नहि। ए बाप रे बड्ड बाप, नीक धान। पानिए नहि पड़लै। बाप, हमरा तऽ कहै छी ने, पानि जे पड़लै तऽ मन होइ छै हमरा देह पर चढ़ि गेल। बड्ड पानि पड़ै छलै। बाप रे बाप, पानि अहाँ नहि छलियै, अहाँ तऽ नहिरा नहि छलियै। तऽ हमरा एको बजे फोनो नहि करलियै। फोनो करऽ पर हमहूँ एतियै, कनि खेत देखतियै बुलि बुलि के, पानि सब कते लगल है, नहि लगल है धान में। नहि, हम कहलियै आब बियाह केने छियै बाजार साइडमे, आब एकरा जे आनबै गाम घरमे तऽ कहते है हमरा थाले नहि हेलबैया। ताहि दुआरे अहाँके हम थाल नहि लगऽ दै हँ, छी। से तऽ होइ, हमरा थालमे चललो नहि होइए बढ़िआँ जकाँ। ताहि दुआरे अहाँके बहिनो आबैत हेतै। आबैत। बुझलियै ने? आब की करबै? आब देखियौ, सनेश बात लऽ कऽ नहि हेतै तऽ बुझै छै। तऽ आब कथी करबै? हमर मम्मी बूढ़ भेलै से अहाँके मालूम नहि है? नहि, हँ, से आब तऽ ओकरा हमरा आँखि ताँखि नहि सुझे, आब कुछो धऽ देतै, हालत चलि जेतै। नहि, हँ, से तऽ नहि। अहाँके बहिन ओहिना चलि आबै छै तऽ हमरा मन गजगज। हँ, तऽ अहाँ सब बात बुझै वाला छी, बुझै सुझै वाला छी, तऽ अहाँ टेंशन केना लै छी? नहि, हम टेंशन नहि लै। ई लुच्ची के रोपने है? ओ चंदू बाबा नहि छै अपन पड़ोसिया, वएह रोपने छै। वएह करै छी तऽ कहलियै। दीदी, चलि गेलियै हम। ए लक्की रे, चलि गेलियै यै। तऽ कथी? ए बाप, तखन के कहै छलियै आबै छी? घर में नहीं रहल ताले हमरा सब चलि जतिया। घर में छलो ताला लागल। ए, ये तो ताला लगा छलै। ताला लगा ओइसे नहि हेतै। चलि गेलो अथी। हाँ, घर से अपने खीर आ पूरी तोरा से लगी। खीर पूरी ने जाय। हाँ। ए, आइ तऽ तोड़ि देबै। पहिले कह समाचार, मम्मी सबके केहन हाल समाचार? ठीक हो मम्मी के। बढ़िआँ सब? हाँ हाँ, बढ़िया हो। ए, सुनू ने, अहाँके बहिन बड़ बढ़िआँ छै, हमरा चट लगा दी। अहाँ तऽ एहने करैत रहै छी सब दिन। कथी में सेट लगा देबै? एगो के खियाबे ना सकिए हमरा लग अभी। नहि, दुनू के रहबै ने तऽ बहुते खेत छै अपन की। हमर बहिन के फैशन में अहाँ सकबै? उहे तऽ। से तऽ नहि सकबै। बात देखै छियै, ठोरंगा पर ठोरंगा। ई चूड़ी देखै छियै अहाँ तऽ ई तऽ 1-2 महीना साल भरि पिन्हबै तेहन चूड़ी। देखियै अहाँ एक एक तब बेर तब लगेबै। अहाँ केना कहै छियै? हम एगो कहै छी नथुनी लाबि दू, तऽ अहाँ कहै छी 6 दिन पर अहाँ लाबि दै छियै। आब की ओहिमे करबै? हमरे राखे सकती, खियाबे तऽ सकबे ने करती हमरा। आब की तोहर करबै? बिना जो बकलोल कुछो नहि बुझे, कथी करबी हमरा? हँ, बकलोल छै तऽ ओहिना 100 धिया पुता जन्मेलियै गा, बकलोल छियै। एक धिया सौ धिया पुता जन्मामे हम के एक्सपोर्ट छियै ने। तऽ ओ तऽ बुझै छियै सब किछु। आ ओ छोरा रामकृष्ण एखन दुइए टा मे लटकल छै आब। धिया पुता से चिन्हाइ है। हँ, ए कहलियै कि एक सोरे रहतै ने तऽ एकटा के मलेशिया चाहे कतार, एकटा के भतार आ एकटा के एना ओना रहतै तऽ सब कमा कऽ देतै ने तऽ बिना मजा। क्यों भतार आ कतऽ बहुत है? बजै छै कथी कथी। चलू जल्दी घर में लेट चलू। अरे घर में जब बुझल जाए हम तब अहाँ दुनू के गप सप करू। आ बहिन कते दिन पर आयल भेल, अहाँ गप सप करू आ ताबे हम कनि आबै छी, कनि हल्का। जल्दी आओ, सब ने हल्का है ने मारैत रहै छै। बुझै छी ने, हम खाइ पियै वाला आदमी छियै। नहि खेबै तऽ अहाँ संगे जीबै केना के? अहाँ एते हल्लुक छै, हम एते भारी छियै। हाँ, जा जा जा। सकैयो पड़तै। जाउ ताले बहिन, जरा गप करै छी, जाउ। ए, नीके से रहब। कोनो छोरा मुनसा हेतै तऽ लटर पटर नहि करबै। कोइ नहि, तऽ हम छी, जाउ ने। छोरा रामकिशन बा छै ने, एक नंबर के लुच्चा छै। जाउ ये तऽ। बाप रे बाप। फोन अथी करै छलियै। आ बुझते भैया के सड़ि गेल छै, ओ तऽ धरे गिरा देतै। ताहि दुआरे हम देखै नहि छियै। एतै, हम दुनू ताले गप करै छी खाली। कहि देबै बहिनो के लटर पटर नहि करै लए। कहि हम देबै। जाइ छी की हेतै दिअ तऽ। चूड़ी पहनली गाय? हाँ, मम्मी पहना देलकै। हम पहना देलकै? हमरा लए नहि पठा देलकै मम्मी तक गाय। तू कहली नहीं है, कितना पठा देलकै। आ गाय, सुनै छलियै कहाने से अपना गाममे कहाने मेला लगतै बोलबम? हाँ। हाँ गाय, तऽ हम चल ना जेबही चल ना। तो अपन बिना के भौजी कहिया मंगा लेलियै दराजे में बंद करके रखने चली। देखै छी तब तोहर बिना कहै छलौ नहि गय। कथी के बात? कथी कहै छलो, कथी कहै छलो भैया हमरा दिया? छोरा कतऽ से चले गए? हैं की जाने गेलै कतऽ ई रे छोड़ा कभी हमरा कोठी- काल्हि कहे वाला हमही तऽ छियै। गए ई कोठली दोग में से बुझा देखैत रहे तोरा, जखन तू आबि सुन सुन करने फिरैत ई रहे। जखन ये तऽ टपले बॉर्डर में ने अथ गन लगऽ लगले हमरा, कखनो एलो आ खिएबो पिएबो करली कि ओहिना भूखले छोड़ि देने। नहीं तऽ कते खिएबै मोट- जखन बरखड़िया तोरा बेच चिंता लेलै, हुआ। हमर दीदी हेबे करे बिना जोबे करे तोरा कला चिंता लगी। हमरो चिंता रहक चाही ने। हैं भौजी अहाँ सटि के बैठबै, हम हटि के कनी हमर घुसकू बहिन ने। हम सटि के नहि बैठू तऽ कथी करू हम बहिन? घुसकू ने। कते दिन पर हमर बहिन आयल तऽ हम सटि भैया जरा अपना के कते मिलान छै ने, अहूँ के हमरा जरा कते मिलान छै ने, अहाँके बहिनो जरा मिलान रहक चाही ने। ए, सपना देखी कथी बच्चा हेर के एलियै? कथी बच्चा हेर के एलियै? एगो बॉयफ्रेंड छलै, एगो बाइक ला देले, ओहि बॉयफ्रेंड के साथ में एलियै। ओना जे अहाँ बजै छियै ने हमर धड़कन फेल होइत रहैया, ओना किया बजै छियै? ओह, देखनी कतऽ कहाँ से चलि गेलै, फेर देखतै तऽ लाठी बलि लऽ के जेतै मार। के भैया? हाँ छोड़ि देत अहाँके। भट्टी में हमही बैठा के एलियै ओकरा। भट्टी में आय? हाँ केना तऽ अपनो आरके ओहिना दूरी रहता है। तोरा से बढ़िया। हाँ बहुत ओकरा बंगला गाड़ी सब कुछ ही बिल्डिंग पर बिल्डिंग। तोरा हाँ, पास तऽ तऽ कुछो नहीं। कुछो नहीं है। नहीं। ए, दिलो से बड़का कुछो होइ छै। हाँ तऽ। ए, ओना नाराज नहीं हो ना, हमर तऽ दिल फाटेला करै छै अहाँ जे नहि बजैत रहै छियै ने। ओह, अहाँके मुस्कान में तऽ हम साँस लै छियै। सुनू ने आँय? चाहू ने अहाँके भैया तऽ हमरे पर खिसिएतै, भनसो भात नहि होतै, चूल्ही तुल्ही सब फोड़ि हे देतै। ओना हेतै पी के पड़ल, अहाँ टेंशन किया करै छियै भौजी? अहाँ दुनू गोरा के मिलबै खातिर हम कथी कथी करलियै मालूम? चाउर बेच के अहाँके फोन करबै छलियै हम। दीदी हटा एकरा से, यहाँ से नहीं तो बिना जोतो ना तो मंगनी में तोर को बचतू। नहि पते अहाँ केला खिसियाइ छियै ओते? बुझो के दीदी हटा तो मैं देर को हम खंड तक दबा दूंगा तब बुझो। हमरा तू अपन आशिक के खून करबियै? आशिक अहाँ तऽ केना केना करै छियै से दोसर दिन बहिन एबो नहि करतै, फोनो करबै तऽ ओ नहि एतै। सुनू ने की अहाँ कथी लए अहाँ ओते खिसिया दै छी कहू तऽ? अहाँके ई गाल केहन सुन्दर अछि, ई अहाँके ओठ बाबे। आहा बजर खसुआ। हे, ओना गैर नहि जाउ ने पड़बै। जल्दी जल्दी जाउ ने, आबैत हेतै ओकरा। अहाँ तऽ कबाब में हड्डी है ओकरो से कम नहि छियै अहाँ। सुनू ने हे, हमरा अहाँके कते मिलान छै ने। मोरकी वाला जो था दीदी कने कोन के दाम। अहाँके बहिन के समझाउ ने। अहाँ तऽ चलि एलियै ने, देखतै कतौ से तऽ हमरा कपार फोड़ि के मुर्गी मारतै। ओते हम जब बीच में छियै तऽ हमर कोनो बाते नहि करै छियै अहाँ दुनू गोरा। मिला दिअ भौजी अहाँके। हम नहि बुझब कुछो, हमरा माया मारत। जाउ जल्दी भनसो भात हँ तऽ हम बचा देब, हमरा पर कनिको दया नहि आबैए। कते तरबैत रही उ हम सी टी वी वाला कहि देने छियै, जखुनिये ई आदमी नजर पड़ल तऽ हमरा फोन करि दिया। हम से सब नहि बुझब कुछो, हमरा मारि खाय लए नहि है। ई जखुनिये लहान आबै छै आ चोट पर आबै छै तखुनिये हमर दिल 90 की 180 में धड़कैत रही। अहाँके दिल ओने नहि, 230 रानी। धड़कैत रहैए, हम नहि बुझब कुछो। रानी के बाप फट चलि टहलि के जाउ। हमर मन के दिल जानी सुनू ना। या देखियौ देखियौ हम कहै छलियै चलि एतै तऽ अहाँ बात नहि बुझै छलियै ने। भने अहूँके अरे तुरत ओकरो घूस दऽ के हम जेना है तेना हम ओकर हाथ मांगिए जो हम आबै छियै ने ओ हमरा नहि आबै देतै। आब देखू ने ओतऽ से बाजार से कहतै ओहि लऽ रहतौ, लाने मे रह कहतै हमरा एनी टाइम। हमर साइन आयल छै, मारि एहि के देखा दुआरे देबो। गेलियै कनि पी लै छियै गोली मारि दे आ तकर जे बाद कहि दे। अपन साइन तऽ छेबे करै छै। पियल छै मानतै कि नहि मानतै? मौगी कहबै गे तू भनसा कर आ हे साइन के भगवान। कहबै बिछौना पर हे बैठ। परवरदिगार, हे अतेटा है ओकरा। जाइ छियै। अहाँके देखियौ ने पहिले कथी करत। दीदी हम नहि के बचायब, हम नहि बचायब। ए, ये या देखियौ भैया यार हो गोर लागै छियौ। आब ये अहाँके कहै सरवा छलियै ने। गोर लागै छी। हाँ हाँ अखनिये एलियै हम। अखन के हैया एलियै, अखन के आयल छै? नहीं बड़ी खाने लह बलि खान गेल छै। हाँ। नहि ए, नहि केना एखन बात आयल, करै एखन छियै? आयल। ई सरवा जे छै ने जखन के अहाँ आबै छियै तऽ जना ओकरा कुत्ता ए भैया सुबह सुबह ई सरवा चलि आबै छै। हमरा कहै छै भैया हमरा जरा ओकरा खेत लगा दे। अरे अखन भैया छै तऽ तू कथी करै छी? ए तऽ दू दू गो तू ही सवारी भैया। हमरा पर दया कनिको ने लगै छौ। तोरा पर? हाँ। अरे ऐसा बढ़िया खोज देबो, लेकिन ये हमार साइड के छोड़ दे, मौगी के साइड लगा दे, आ साइड के लगा फड़ा। ये कथी कथी बात छै, हम सुनि कथी लेलियै। बोलते कथी सुनै छी तो सुनै अपने छी। नहीं फिराक में कहते छै। कि हमर साड़ी आयल छै ने, लहंगा किन देबै, कुर्ता किन देबै, हाँ, हाँ, तऽ जीन्स लहंगा किन किन देबै। दियौ, चलू। तऽ कहलियै जीन्सो किन देबै। किन देबै, मेला है ने बोलबै। ए, जीन्स की जीन्स कहै सुन ना। जीन्स। ए सुन ना। जीन्स। छै? ए जीन्स। हम तोहर लव में हम की की नहि केलियै से कह, कते साथ देलियै। आ हम बीच में आबै छियै तऽ तू लाठी लऽ केला आबै छौ ओते बीच में। तऽ हमरे साइड तोरा भेटै छौ? हाँ? आ लव ओकरे जरे भऽ गेलै तऽ कथी करबै? हाँ, या एकरा जे लव करै छियै अहाँ? हाँ, कहाँ करै छियै हम? नहि करै छियै हम। तब केला कर नहीं। भगाओ ने, जेतै घर पठाउ ने। तोरा जे लव करतै? आँय, अतऽ या सामने, सामने या। ए सामने या। कहुना के एकरा अथी करि देना। हे, अहाँ हाथ कला छुबा दै छियै? तू अपन बेटा आबै छोड़े, हम कथी करियै हम एकरा? तू छोड़ी बरलक हाँ, केला करी। गिरै छियै ओकरा में तू मार तो। नहि भिरै छियै तू हम। हमर सर के लटर खटर करला करू। ए, सुन, तू प्रेम करली ना? हाँ। कोनो के मिल गेलौ ना? हाँ। हम करली तऽ कोनो के मिल जाके चाही ना। तऽ हमरे साइड तोरा भेटै छौ, दोसरे गाम में नहि छै कोइ। तऽ दिल बुझाइ छै ककरो साइड छियै? तऽ दिल तू बुझाइ छियै एकर साइड ये चाहे कोइ खेती पाती नहि भेल छै एकरा, अगर साइड गेल छै तब तू कोन ले? हे, बकवास करे दोनों यार पी पी के। हाथ तोड़ि देबै छोरा। हे भैया। से कहि देलियौ। ए सुन ना। नहि तऽ नीक के काम छै तऽ हमर ओहिसँ चलि जो। चल तू झगड़ा करैत रह, करो चल, झगड़ा। चलि जो। हे रुकू ना, तऽ फैसला करू, बैठू अहाँ। कोइ नहि अब अहाँ सुनै छै। झगड़ा करै छियै नया नंबर पर। झगड़ा नहि करबै। तोरा हम कहने छली छोरा, हमरा घर दुआर नहि या, कोन ठीक आइ हमर साइड के पटियली, काल्हि हमर बहुरियो के नहीं पटियली। गो, भौजी के हम करै छलै गई। कुछो न करबो ना तऽ छुपोटा न करबो। तखन कला छुली? नमूना देखेलियौ। छू के तू रे मौगी हमारा छुबी तू? नहीं है। हाँ? सुन ना, हे तू खाली साइड जानी के अपन बना। रे सारवा। आँय? तोरा बिना बाबूजी के केना करे हो? तोरा अखन कोइ तखन से समझाबै छै नैया से, जबरदस्ती आबै छै बड़ लफड़ा। सारवा जखन के हमर साइड या तखन केना करै छै? एते नहीं, ये दारू पी पी के चलि आबे हुआ। नहीं, अहाँ शांत रहू। ई छोरा आब नहीं एतै, एकर बाप ई न जी। हाँ, सही सरवा एतै। अहाँके कहली गो, गाछ वृक्ष तरमे नहि रहू, चलू जल्दी घर धर, चलू घर, चलू। घर। हम कनि चलि गेलियै ने, ताला चलू। लागल छलै घरमे, फिरो टूटि हम जेतै। तऽ सब सरा जेतै, खाइत नीक लगतै एको रत्ती बुझबै।